आइ आकाश जी कटहल के सब्जी बना रहल छथिन आ हुनका देखबै की सब प्रोग्रेस मे करि रहल छै। कहियौ आकाश जी। देखियौ, सबसँ पहिने जे छै कटहल के सब्जी बनाबऽ के लेल ई छै गैस। की छै? गैस। गैस जे छै ने, एकर देखियौ, एकरा ऊपर कऽ देबै, सबसँ पहिने चालू कऽ देबै। ठीक छै? ठीक छै। आ ई जे छै से एकरा हटाउ एहि सबके आ सबसँ पहिने की करू, चूल्हा पजारि लिअ। ठीक छै? तऽ देखियौ आकाश जी केना चूल्हा पजारै छथिन। हँ, देखियौ। चूल्हा पजरि गेलै हन। हँ, चलू, सक्सेस भेल। आब एहि पर चढ़ा दियौ कुकर। कुकर कुकर में चढ़ा देल। दिक्कत की भेलै हन कि पहिने पानी डालक चाही अपना सबके, लेकिन अपना सब डालि देलियै हन पहिने। तऽ एहिमे की सब डाललियै अहाँ? एहिमे पहिने पड़तै पानी। लेकिन की भेलै हन कि कटहर के धोअ के साथ साथ में मीठा पानि अबै छलैया। हम देलियै भरि कऽ, तऽ आब ऊपर से हम एहिमे देलियै या हल्दी, नमक और देखियौ अहाँ आदि। सब। आब एकरा हम देबै, एक सीटी के लेल उबालबै तेज आंच पर। तऽ देखियौ, बड़ा खूबसूरत लागि रहल यऽ ई सब्जी आइ देखै छियै। तऽ आकाश जी, आओर कुछो बाजू। आब एहिमे जे छै एकरा ढक्कन लगा देबै सबसँ पहिने तऽ। और एक सीटी लगा ले, बुझलियै?